छै घर में घुसल हवे तू? हाँ, आई बहारतै सोहारतै के तोहर बाप मरल बा? नहीं, काम करै छलियै घर में मैं। अहाँ अंगना घर के काम ला देखै चिंता छै, नहि एकरा अंग लगै छै पहिने। एने सुन तऽ, तोरा कहै छियौ बेरी बेरी, घर बनाबे में पाइ घटै छै। किछु पाइके व्यवस्था हम केलियै यऽ आ किछु पाइ घटै छै तऽ तोहर माय बाप नहि दऽ सकै छौ? देखथिन माय, ई बात जे कहै छथिन, हम केना मांगी हम अपना मायसँ? हमर माय तऽ पहिलिएसँ ओनाही गरीब भेल छै आओर हक हकने कानैत रहै छै जे पैसा नहि यऽ, ई नहि यऽ, ओ नहि यऽ। अच्छा, पाइ नहि छौ तऽ जुआन बेटीके रखने छौ, बियाह दान ला सोचैत होतौ ने, तऽ बिना पाइए के सोचै छौ? हाँ, अंगने अंगना अगुवैती कने फिरै छौ बिना पाइए कौड़ी के। हमर माय नहि देत पैसा। माय पैसा नहि देतौ? हाँ? आ ओहिसँ भी तऽ मानि कऽ चलू, दहेज वाला जते पैसा रहै सब तऽ चुकता करिए देलक, सब कुछ चुकता करिए देलक, तऽ कतऽसँ हरदम ये मानली कि दहेज हमरा जे जतबा नहि भेटऽके चाही ओहिसँ, मतलब जते भेटऽके चाही ओहिसँ कम देलकै, ओतहिमे हम बेटाके बियाह कऽ लेली। लेकिन अखन जरूरी छै घरमे पाइ, तऽ हम ककरासँ कर्जा उठाबै जाउ से ने कह। दू पानी ला देली। करो कुटुम्ब से तो पानी भरे गेल छली एकरा छतमे। तऽ नहि करबै तऽ हम जाके ला बाड़ी झाड़ी के काज तो करबही। तऽ की हो गेलै? चल इम्हर। हो जे हवा निहर इम्हर आ। रहे हो, खाली खाए भर थरिया के हो गेलै। फेर माथा में टनका लागल, फेर हमरा माथा। अब बाहर लगे घर ना। किछो नहीं घर में चले। अभी तऽ खानो नहि बनल। ई सारा दुआल के एगो तांडव करत गर्मी चलि गर्मी अबै खा छी। ले ना, गर्मी गर्मी देते हैं तोरा खाइ ला। कमैतियै खटैतियै, एकरो बियाह कऽ दितियै, से नहि होइ छै सारा दुआ के। काममे गेल छलियै, मिलते नहि छलियै। तोरा कामे कोइ नहि रखते नहि छै तऽ हम भेटत। की काम काज नहि भेटता तऽ कते दिन हम जिंदा छियै तऽ पेट पेट पोस देबौ? आँय, छौड़ा दिल्ली से पाइ पठाबै छै 2000 ना 1500, तैसे घर चलै छै। घर दुआर नहि बनतै, एहिना रहतै? कह तोहे कह ने, जेठ बेटा छै तो घर के। पहिले माँ सोचै छै तब ने बेटा सोचै छै। बाप रे बाप रे। भाई जेता कमाइ ला कि तू जब कमाइ ला? बाप रहती न हम सोचतियै। देखै छै, बजै छै केना। सोचता केना बोले छु तू? लाजो नहीं लग रहा तोरा? सब दुआ खतम कमैतियै खोटैतियै, एकरा जात के हिले लगा दितियै, से नहि होइ छै सब। हमरो हमरे विवाह भेल रहितै तऽ हमहूँ पैसा दऽ देने रहितियै। ना ना, कत्ता से दऽ दिती रे बौआ, कत्ता से? वएह पैसा दितै, वएह पैसा दऽ दितै। आहा, कहै छै ना, आटे है ना सोहरल जाय। एकरा तऽ देखै छी तऽ हमरा देह में धुआं उठऽ लगैए। गै कत हो छी जे कहीं ना पाइ देतौ मतारी? हमरा जरूरी है अखन पाइ के, हम कर्जा उठाबऽ जाउ। तऽ हरदम कतऽ से हमर माय बाप देतै रुपैआ? आँय, सबके कर्जा खैने चल घर अबै छै तो। ए, नहि मारब, नहि मारब। इम्हर आ, इम्हर आ, साला तू हट, तू हट, अगर तोरा घर के मस्का वाला कहै छियौ ने। एकरा कहै छी हम जे हम सूद ब्याज पर पाइ नहि उठाबऽ चाहै छी, हमरा पाइ चाही, घर बनाना हमरा बहुत जरूरी है। तऽ बेटा के कहथिन रहै तऽ लेबर घर तऽ में बेटा तऽ पठाबै छै, जैसे घर चलै छै, भोट की खाइ छै। जे उठा उठा के कर रहा। कतऽ से देतौ बेटा? एक तऽ हमर माय अपने चौका बर्तन दूसरा के करे ले जाइ छै तऽ घर चलबै छै। ओ हम नहि जानै छी। हरदम कतऽ से हिनका बेटी वाली के कतबो बेटी के दऽ देतै तऽ ओकर हिसाब नहि रहै छै। तैं हमरा चाही, हमरा जते जरूरी है, हमरा पाइ चाही, पाइ दे। आ नहि देबे केना? नहि देबही के? ए, मरि माँ के जेतै, मरि पोछ लै जेतै, छै, मरि जेतै। पोछ लै छै। ए, साधुआ, तोहर तोरो मौगी रहती अब। अगर तू ससुराल से पाइ नहीं लेते, हम हमरा उपाय कऽ के तब तोरो बेल दऽ कऽ धैतियै वा पटक दितियै, बुझलै? ए, जो तगे। कतऽ हम नहि जेबै। नहीं जेबे? नहीं जेबे? नहि जेबै ना। नहीं जेबे तो? नहीं जेबे? नहीं जेबे? पाइ पाइ लाबे नहीं जेबे तो? हाँ, नहीं जेबे पाइ लाबे तो? हमरा माय के अपने आरो रुपया नहीं है खाइ ले, जुआन को बेटी करे लागल छै। अच्छा। कतऽ से मांगि तऽ कऽ जाय? ओकरे बियाह ला धरे छौ तऽ कही कही, हमरा अखन जरूरी है। एकटा के एकटा बेटी के पुराबे नहीं करै छौ, देनी लेली नहीं करतौ हमरा से। हमरो जहिया भऽ जेतै पाइ कौड़ी तऽ हमहूँ नहीं दिअ वाला छियै। जुआन बहिन छौ माथ पर मतारी के भाई है तऽ आ तोरा तोरा कऽ लेली हम तो बेटा से बियाह, तऽ की बुझै छै तू? कम पैसा में कऽ लेली तऽ बुझै की छै? बुझै की छै तो गे? हैं, तू नहीं बाज, तू नहीं बाज। हम नहि बचियै? हाँ? तो नहीं बाज। नामे घिनाइ छै, मारै छी। हाँ, नामे घिनाइ छै की? तोरा तऽ खतरा नहीं ना पाइ कमाइ में झमाइ लागल छौ सारा दुआ। एकर तऽ मने एना न मर। मर जेबै से मर जेबै, तऽ हम नहि जाय वाली छियै। नहि जेबही? ना, हम 100 रुपैआ आनि कऽ दै वाली छी। नहीं जेबही तो? भरि जिंदगी हम अपना माय के तोरा अखन घर से निकालबौ, अपने मने चलि जेबे। तोर मारल हवा पाइ लके अतौ। जो जो नहीं जो पाइ लऽ के आ। हम नहीं जेबै। कहाँ छियै हम? एते रुपैया के घर में खलर ढुकल छनि तऽ केना जाइ छथिन दुनू माय बेटी कमाइ लए? आहा काला दे माय बेटी कमाइ ला। के हम जा कमाए, हम जा कमाए के के हम जा कमाए, हमर बेटी जा कमाए। केना घर में बैस के, तो घर में बैस के खाबे, तो घर में बैस के खाबे। पाइ लऽ के आन, पाइ लऽ के आन। मारै छै मैं तऽ एक सनिक चलि जो नैहरा, तब मारि बचतौ तो आ तो तभिए भऽ जेमे। नहिरा चलि जेतै, गरीब घर के बेटी छै, एक टाइम के खाना तऽ भेटबे नहि करतै, जेतै तऽ जेतै कतऽ? आँ अब बुद्ध सिखबै छै, तो बुद्ध सिखबै छै। हम गया पहिले रख नहि सकबत, नहीं सकबत न, नहीं लेबै तो गेला तऽ गेल। एगो पानि औना ला न तू। एकर हम एकर पाइ लेबै कि नहि लेबै से बात? लेबै के नहि लेबै पाइ? हाँ? हाय कति छोड़ देते। छोड़ो लगो, छोड़ो, छोड़ो, छोड़ो लगो। तू का हो भैया? खाय भरे दे, खाय भरे दे। भैंसुरा तू का छुए छो, दिमाग नहीं? हां मारता नहीं, ले मार। के ना मारेला? मार, हाँ। हो बताओ ना। हाँ हाँ, मार मार भैया। जो पाइ लखे, पाइ लखे, जो पाइ लखे। अहाँ कते मोर खाइ छी, जाउ ना पैसा मांग के चल आवे से ना होत, मार खाइ छी से अच्छा लगे हाथ। निकाल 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 पाइ लखे। आइ अगर पाइ लके नहीं एले ना आइ, नहीं तऽ बिहान तू पाइ लके नहीं एले तब तोरा बताबै छी। तू कल मरे छलो, दिमाग नहीं है तोरा पास? आहा गे, बियाह भेल रहितै तऽ तोरो कहितियौ जे घर से पाइ लेके अइहे हमरा ओतऽ अइहे, तऽ हम तऽ कहियो एबे नहि करिहे, बुझले? हमर बेटा छै, बियाह नहि भेल तऽ की मायके दर्द नहि छै? करबो कहियो थूको आँय? नहीं। हम्म, बेसी नहि बाज। तू ना हमरा से बेसी बाज। बेसी नहि बाज तऽ मुँहमे डंडा खा के आखिर छुल छुल मुताबऽ लगबौ। बौआ छै। हँ। की कहियौ रे बौआ रे, कतौ 200 रुपैआ कमै छी, घरके खर्ची ओ छोड़ा कते ओतऽ से पठाबौ, कही ने तो आँय? 1500 भेजै छै तऽ इएहमे कयल जेतै ने सब चीज। कथी कयल जेतै? ओतऽ में घर बनतौ? आँय, 1200 रुपैआ के किराना वाला के बाकी छै, मारे बेइज्जत कयलक रास्ता में हमरा। 1500 2000 रुपैआ पठाबै छै, ओहिमे कथी होतै? घर बनाबऽ के सोचै छियै, पाइ बनि नहि जेतै ने, सब बनि जेतै कुटुम्ब लोग इएहमे। सब कुटुम्ब क्या करै छै कि मोन मौका मोन मुनासिब हमरा पाइ कौड़ी नहि यऽ, हम ओकरा दियै, ओ हमरा दियै। आँय, हमरा नहि अइ तऽ ओ धोती नहि देख हमरा। आब बेटी गेलैए ने, आब देखी केना केना ओ पाइ लऽ के अबै छै। नहि जे लेके अबै तऽ हम तेरहो नतीजा कऽ देबै। की कथी लए कहने छै? चल अंगना चल। नहीं। किया? हम अंगना नहीं जेबू मैं। अते रहबे, अंगना चल ना। की हमर साउस घर बनेते, बुझली? हाँ पैस वही ला कहलको कि जे 50,000 रुपया लागो मैं से मांग को। हम कहलिए हमर माय कतऽ से देत, पैसा नहीं छै हमरा माय के पैसा। ओही ले सब मिल कऽ टिचोरी के मारि मारलक, कोना घर से हमरा भगा देलको ने। तू ई कह हमरा, सबटा जे हमरा पैसा कौड़ी छला से तऽ तोरे बियाह दान केलियौ, से पहिले कह। नहि हमरा दोसरो बेटी तऽ नहि है, नहि बेटा है, नहि आ नहि घरवला है, तऽ सब चीज तोरे देलियौ। आब हम अखन कतऽसँ 50,000 रुपैआ आनब से कह। नहि की कह न। देखिए ना कोनो जोगाड़। कोन जोगाड़ हम करियै से पहिले कह। नहि हमरा छै कोनो जोगाड़ जे हम जोगाड़ करियै। सुन ना। की कह न। तू रखने छी 50,000 रुपैआ छोटकी ला, उएह में से हमरा दऽ देना। गे कतऽसँ हम ओ छोटकी वाला पैसा लऽ कऽ दऽ देबौ से कह? ओकरा बियाह लए रखने छियै ने। एगो बात तू सुन न, तू अभी जो, बुझलिही? आ हम मेहमानके फोन करै छियै आ समधिनियोके फोन कऽ कऽ कहबै जे नहि एते दुख तकलीफ देथुन, कोनो व्यवस्था कऽ लौथ, आ हमरा जे हैत ने तऽ तोरा हम देबौ लऽ कऽ, बुझलिही? काम जे करै छियै ओहो नहि पैसा देलक तऽ कतऽसँ दियौ से कह। सुन ना। की कह न। तऽ नहि जब तोरा बुते कोनो व्यवस्थे नहि हेतै तऽ तू जो, हम जाइ छी। हम बेसी टाइम बितेबै तऽ ओहो लए हमर सासमे मार। बौआ हे, बढ़िआँसँ रही है, बुझलिही? हमर कलेजा नहि मानै है जे तोरा हम जाय दियौ, तू हमर बच्चा छै ने, से पहिले कह। लेकिन हम की करू, हमरा पास नहि छौ, रहै तऽ हम तोरा देतियौ लऽ कऽ। हम तोहर बेटी छियौ, दोसर हम के समझै देतियै। हमर स्थिति तू खुद देखै छी जे कोन स्थिति हमरा अछि आ नहि अछि से। छी। जे तू, हम जाइ छी। ककरो शौख नहि होइ छै जे बेटी कानि कऽ दरवाजा पर से जेतै आ माय बर्दाश्त कऽ लेतै, से कह। ठीक छै माय, हम जाइ छी। जो बढ़िआँ से रही है। के छौरी छै? के हलो? बाहर निकल। कथी कहै छी? के मुनहर में जे घुसल रहै छै, खाना पीना बनलौ कि अहिना घुसल छै? तऽ जल्दी लगत रहे, खाना तऽ बना देले, जो ना खोगा ना तऽ खेबे। तऽ खाली बोले ला। सबके चमकी बीमारी धले हो ना, एखुन के चमकी बीमारी उतार देबो, बुझले? तो से कम में रहे। भनसा कऽ लेलही? कपड़ा राखल छै, बर्तन राखल छै, के धोतै? आई तो ना तो का से खिंचबैये, हम नहीं खिंचबो से समझा दै छियो पहिले। अच्छा। हाँ। आ जतऽ जेबही ओतऽ के कऽ देतौ? नौकरानी छियो के? हाँ? नौकरानी के लेल कथी करतौ? खाली खैतौ। गर्मी महारानी। सबके ने झाड़बौ गे। छुला छन तोरा, नहीं दिमाग छुकै नो। ओकरा पठेलियै पाइ लाबऽ ला। पाइ जे लतै तऽ दुइये टा काजे करे के छै कि ओहि पाइ से तोहर बियाह करबौ फेट के, आरो आ न तऽ फेट के घर बनबै। लऽ लिए नमरी लेके तो गिन। बेसी नहीं बात, नहीं तऽ बन बन फोड़ा लगबो से कहि दै छियौ। हमर माथा के ताबा जका चुलका मारि जका तूफान मार रहल छौ। हाँ। बाप रे, आबि गेलै। जो ना, जो ना, पानि दही ना। पैसू पैसू कहलियै, पाइ कौड़ी व्यवस्था करऽ में टाइम लागि गेल होतै की, तऽ एक दिन रहिए गेल रहिती। जो पाइ भेट गेला हाथ में तऽ एक दिन रुकिए जैती, कोनो दिक्कत नहीं की। हम कोनो कऽ बात लेतियै नहि घर छै। के काम। हाँ, सुनू ने, पाइ दिअ ने। नहि भेलै पैसा। माय कहलकै कि जे तू जो अभी, हम व्यवस्था करि कऽ भेज दै छी। देखली ही, ले ले नमरी। आहा हा गेला पुतौ लावे ला मतलब पैसा। समधा समधौअल करैत करैत, समाद पठौअल पठौअल करैत करैत हमर जीवन चलि जायत की गे, लेकिन तोहर मतारी मोसमतिया पाइ नहि देतौ, पाइ नहि देतौ तऽ एहि घर में तोरा रहऽ के कोई हक नहि छौ। मन एहि घर में तोरा कहि रहल छी। मारै छी? फोड़ देबौ। फोड़ दी। पाइ नहि देले है आ फेर कहैया माय कहलकै ये व्यवस्था कऽ के की पैसा रे। ला लड़का पैसा। एकरा खत्म कर देबे के छै। गोदी हमरा गुस्सा छै, हम जाइ छी गोदी। खत्म करे, एकरा खत्म। एकरा खत्म। खाली भर थरिया के खाइते आ घर में रहते। ना आरती उतार दिया, आरती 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 उतार दिया, आरती उतारियो, आरती उतारियो तोहर, आरती उतारियो। आब हम बुझि गेलियो कि तोहर मतारी आब हमरा पाइ नहि दिया वाला छै, तऽ बेटी हाथ से बेहाथ भऽ जेतै। न बसले बेटी, न घरे के बेटी। खाली चार ठकिया बोली के ते रहे के न बोले ते बोले ते खाली खाली बोले ते। नीक से एकरा दही खाली, नीक से मुर्गा चावल खाय, मुर्गा चावल, दाल भात चोखा नहीं खाइते बउआ कहीं। एकर पैरे तोड़ दे, पैरे तोड़ दे। नहीं जैतो। संताप रहतै कि घर में लोथ एकटा पुतोह छी, एकरा जी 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 ही नहीं देबै, एकरा खत्मे कर देबै, खत्म कर एकरा। एना नहीं हुआ वाला छै। माय के सुन ना। हाँ। रस्सी लाबे छो, गोड़ हाथ बहान आ तब मारिए। एकरा मारते मारते एते अधमुआ कऽ देबै कि एकरा बेहोश कऽ के की करै छी ने, लोग अपना पुतोह के मारला के बाद दफनबै छै, एकरा जिंदा दफनबै, जिंदा जिंदा दफन। छौड़ा कतऽ गेलौ? बजा के आन। की जाने। बजा के आन। पकड़ के लाबे। बजा के आन। नहीं रहबे आ नहीं तोरा मतारी से पाइ मंगबौ, बेटा के दोसर बियाह कऽ देबै। आ ओना ओ दिल्ली बम्बे कमाइ छै। देखी ने कतऽ गेलै, कतऽ रहि गेलै, बाप रे बाप। चलो। तो ठीके जलमल। माँ, की भेलै? की भेलै ने, की करऽ के छी से पूछ ने रे बौआ के पोता। पदर खसुआ कतऽ चल गेल छलियै रे? वहाँ पर चाय पियला छलो। मर गेल छलै चाह पियै ले। चाय पिए जाइ छै तू? ओकरा मारि के खूब अंगाना के मार, तकर बाद ई सब कहि के ओकरा आइ भरे। रुक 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 ना बेटा, ए नानी होतौ। हाँ। तू घर में से कोदारी लदी। हाँ। बाड़ी में अपना कोनटा पर। हाँ। हाँ, खूब नीक जकाँ खदिया कर। छौड़ी, तोहो चल जो संगे। हाँ। आ तकरा बाद एकरा की करै छियै, सब अपना पुतोह के मार के गाड़ै छियै, एकरा जिंदा गाड़बै, जिंदा। ठीक छै। पानि नहि रहै। रुक रुक, हम ला दे छा। ला के जो, ला के जो, ला के जो। माय, ओकर पहिले मुंह में कपड़ा बहान ना, चिचिया तो तब आदमी सब के देख जैतौ। एते एकरा मरम्मत भऽ गेल छै, मालिश जाइ छो माँ। हाँ। कुहुक तो खूब कस के कान पे। हल्ला मत करिए। कपड़ा बहन के रखिए, चलो जल्दी जल्दी आ छौरी, खदिया खान के जल्दी आ। दोछी के जन्मल गे बेटी जन्माबऽ के बेरी नहीं सोचल कर जे बेटी जन्माबऽ जाइ छी तऽ पाइ कौड़ी राखू, बेटी के घर में तऽ कखनो पाइ मांग देतू बेटा वाला। हाँ दरोगा साहब। हेलो, कौन? प्रणाम दरोगा साहब। प्रणाम प्रणाम। कौन बोल रही है? हम अंगूरी बोलै छी। अच्छा अच्छा बोलो, क्या है? अरे हमर बेटी कनैत खींचैत आयल छलै, हमरा बेटीके सास बहुते मारि मारने छलै आ कहै छलै हमर बेटी जे माय हमरा 50,000 रुपैआ दे, हमर सास घर बान्हत। हमरा सर नहि छलै पैसा तऽ हम नहि देलियै, हम अपने चौका बर्तन कऽ कऽ खाइ छी, हम कतऽसँ पैसा देतियै। से हमर बेटी एनाहिते चलि गेल आ दोबारा फोन उन नहि केलक है। हमरा एकदमसँ घबराहट आबि रहल यऽ, बहुत हम घबराइ छी। अच्छा अच्छा, उनके सास ससुर जो है दहेज के लिए प्रताड़ित कर रहा है, पैसा के लिए? हाँ सर, बहुत अत्याचार करे है हमरा बेटी के ऊपर। उसका ससुराल कहाँ है? ससुराल सर 18 फतेहपुर गांव में। फतेहपुर? हाँ। तो आप कहाँ से बोल रहे हैं, किस गांव से? हम चरौत गांव से बोल रहे हैं। चरौत से बोल रहे हैं? हाँ। अच्छा ठीक है, तो हम आपके घर पे आप हमारे साथ चलेंगे कि हम लोग अकेले निकल जाए? नहीं, हम भी जाएंगे। अच्छा, तो हम आपके आइए। घर पे आ रहे हैं? हाँ आइए मेरे घर पे। और आपके साथ चलेंगे। चलो। लास्ट में तो आप ही का सहारा न मिलेगा हमको। अच्छा ठीक है, आप रोइए नहीं, हम है ना। ठीक है दरोगा साहब, आइए थोड़ा ठीक, ठीक, जल्दी हम में आ रहे हैं। आइए, बहुत घबराहट में हम हैं। ओके ओके, रोइए नहीं, हम आ रहे हैं। ठीक है आइए। भेला रे? भैया भऽ गेलै। छोड़ छोड़ छोड़, भऽ जेतै रे रे, छोड़। छोड़ पकड़ियो। कथी करे लगली? भैया गिरा बना ओकरा पैर ना। चलिए चलिए चलो, अब कितना दूर जाना पड़ेगा? चलो। अरे थोड़ा ही दूर है, चले ना थोड़ा अभी हम जल्दी इसको से। ऐसा हैंडल करेंगे, ऐसा हैंडल करेंगे साला उसको ससुराल वाले को सबको हम हालत चलिए, खराब कर देंगे। साहब। समझता क्या, कानून के हाथ बहुत क्या लंबा समझता होता है लोग। चलिए देख। अच्छा भी की सुन, एकरा न जो कल पर नीक जगह धो दिहे, ठीक है? धो हाँ। के रख दही कोना में। आ तू हाँ ना तो जल्दी बेसी ना फटर फटर बजिहे नहीं तऽ कनगोज रंग देबो, बुझले? चल अंदर चल। यही घर है? हाँ सर, यहाँ घर छियै। अच्छा आप यहाँ रहो। कोई है घर में? अरे कोई है? के छी? ई हमरा बेटी के सास छथिन। अच्छा ये सास और ये? आ ई भैंसुर छथिन। आ क्या यहाँ जी? यहाँ अत्याचार करै छलखिन। दहेज के लिए प्रताड़ित करता है पैसा के लिए? ना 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 कहाँ करे? ना ना दरोगा जी, एहन किछो नहीं छै। हम सब गरीब आदमी, जे नून सतुआ भेटै छै वएह खा के जीवन गुजर करै छै। हम तो फिर सब कैसे कैसे मेरे पास देखिए। कंप्लेन की है? नहीं सर, ई झूठे बजैया। आइ लड़की। ई खाली अरे ये तो इतना झूठ बोल बोल रही है ना कि इनकी बेटी इन्हीं के यहाँ गई है, यहाँ चली आई आपको लेके। बताइए ये कोई बात अच्छा हुआ? इनका बेटी कहाँ है? ई मायके गई, कल ही गई। कल ले गई? हाँ। झूठ बोले है सर। झूठ हम क्यों बोलेंगे? हमर बेटी आयल अछि वापस घर में। ना ना बेटी के मार पीट के देखो मैं भगा कहता है देने सही सही बता दो, नहीं तो फिर जब कानून का डंडा पड़ेगा ना पिछवाड़े पे तो सब का ठिकाना लग जाएगा। कहिए ना कहै ना छी। मायके गई है, के मायके। माय आ गेल का ले भाभी, एक अपन माय यहाँ तऽ अइलै नै ने अइलै। हां नहीं अइलै। ए, सही सही बोलो, क्या हो? क्या माजरा है? हमको मालूम नहीं है। मालूम नहीं है? नहीं था, कहाँ देखो पे सही गया सही था? बता दो, अगर कुछ हुआ तो सोच लो लड़की नहीं, के साथ तुम लोगों को जिंदा नहीं छोड़ेंगे। ये कहाँ पे हम गया तो था? नहीं किसी का मालूम। बेटी है, किसी का बहन है, और तुम दहेज के लिए प्रताड़ित करता है। नहीं, ये गलत बात है दरोगा जी, हाँ गलत तो दहेज बात। किया मांगबै? आखिर वो लड़की गई तो गई कहाँ? मायके गई है। नहीं सर, झूठ बजैया, हमर बेटी आयल रहे, कहलक Shut up! जाते। बहुत बोल रहा है तुम लोग। एफआईआर में दर्ज है जे इसका बेटी ने आया था इसका दरवाजा पर, फिर ऑफिस कर दिया गया इसको। ऑफिस तो ससुराल में नहीं होगा। नहीं आई यहाँ। सर है? मैं अभी खोजता हूँ किधर है। जाओ इधर उधर देखो तो। Yes sir. देखो सर, आज पता लगा। हमरा बेटी के सर गोर पर लगे छी हम। आप शांत रहो ना, आप कानून के ऊपर हमर छोड़ दो। बेटी, हमर बेटी के देखिए ना। मुजरिम का छुपा कर रखता है ये लोग। इधर किधर ये लोग का इतना दिमाग है तेज। अरे साला लगता है ताजा खादा खून आया है। सर को बताना पड़ेगा, हम अभी जाते सर को बताने। चाहे आपके बेटी कहीं भी हो, कानून पे छोड़ दो, मैं हूँ ना। है, अहाँ नजर में अहाँके बेटी कहाँ गेल? एना बजै छियै से अहाँके मैनेजर हैं? माय नहीं है। अहाँ साथे ना, अहाँ यहाँ गेल ना? अंदर में भी नहीं। सर हाँ अभी मैंने देख लिया, ताजा गड्ढा खूना है, वैसे ही माटी है अभी खा। अच्छा तुम शांत रहो। सबसे पहले तो तीनों को रस्सी लगा। जब तक वो लड़की मेरे सामने नहीं आएगी लाओ तब हाथ तक लाओ। तीनों को रस्सा लगा। दोनों हाथ लाओ तो। देखिए हम लोग क्या किए हैं जो। जब तक वो लड़की अपने क्या मुंह से समझ बयान नहीं देगी कि मेरे सास ससुर कुछ नहीं किया है, मेरा ननद कुछ नहीं किया है, मेरा भैंसुर कुछ नहीं किया है, तब तक मैं इसको इस सबको छोड़ना नहीं। तीनों को रस्सा हाथ लाओ। मायके गई है। तीनों को एक साथ रस्सा लगा, मायके गई है। रस्सा लगा तीनों को। नहीं सर, हमर बेटी वापस चलि आयल, झूठ बजै है अहाँ सर। बहाने छियै। जमान मत लगाओ। अरे बात बोलो जल्दी। भौजी नहीं अयलै हमरा सबके घर पर। हाथ लाओ, हाथ निकालो। एलन घर पर। क्या झूठ बोले छियै अहाँ? कहियौ ने कि अहाँ यहाँ होत। झूठ नहि बाजल करू सकै दै छी। अहाँ सन के झूठी दुनिया में केओ नहि छै, दुनू चुपिए आप, चुपिए। सर कुछो नहीं करलियै हम सब, किया बात सर छियै? जल्दी चलू ना। इधर पकड़ के ले चलो। चलो इधर आओ। सर यह है सर गड्ढा ना ताजा। अरे रुको रुको, पहले इसको पकड़ो, भगवान इस सबको पकड़ के रखो। खोजियो ना है? सर। कोदारी का व्यवस्था, इस गड्ढा को खोला खोदा जाएगा। कोदारी है? कोदारी कहाँ है? कोदारी कहाँ है रे? हाँ? हमको कहाँ कोदारी? कोदारी उदारी नहीं है, इसी तरह के मतलब सब्जी उगाने के लिए किसी से मांग के लाए थे, इतना दूर खोद के दे आए उसको। ये गड्ढा कैसे खोरा है जब कोदारी घर में नहीं है तो? दूसरे का कोदारी लाए थे। झूठ बोलता है ये लोग, झूठ बोलता है। कोदारी इसी का घर में होगा। नहीं सर, मम्मी ना ए, मारि सच देलक। बताओ, सच बताओ। नहीं ना मालूम है। बताओ। सर को क्या सर बताएगा कि नहीं बताएगा? बताएगा कि कहाँ कोदारी? बता, कहाँ कोदारी? बताओ। नहीं है, दूसरा कोई देखा है कोदारी। चट्टा सब साला सब मर जाएगा लेकिन बताएगा नहीं। सारा पक्का है। सर दू डंडा तो बोलता है, एना नहीं बोलता है। ए, कोदारी कहाँ है बताना। बताएगी कि लगा डंडा। कोदारी कहाँ है? घर में रखा है। घर में रखा है। देखिए घर में देखिए छै सर। ए, चलो लेकर दै छियै आनि कऽ घर लेके आओ। में सर। देखिए। तब तक है, यस तब सर। तक ये मट्टी को हटाओ, मट्टी को हटाओ। आखिर इसके अंदर में क्या है पता तो चलेगा। कैसा कैसा केस होता है सर, पता नहीं चलता है। एक तो 302, 417, 420 में हम लोग तबाह है। एक नया नया केस हम सुनते हैं। साला ये सब दहेज लोग ही सब है ना, पैसा के लिए साला किसी को भी कोई खून कर देता है। कितना टाइम लगा पहले दिया बोला कोदारी सर। लाने में। गड्ढा हाँ? बहुत गहीर है, हमको लग रहा है। इसको पकड़ो। या सर, या छै कोदारी, या सर। हमरा बेटी के घबराओ निकाल मत, दिया जल्दी घबराओ मत। सर, बाप रे बाप। अरे कुछ कपड़ा नजर में आ रहा है। क्या? कुछ कपड़ा अंदर से नजर में आ रहा है। देखिए देखिए देखिए, धीरे धीरे सर खून का देखिए। अरे तो। सांस भी लग रहा है चल रहा है। हाँ सर। अरे बाप अरे बाप, अरे बाप रे बाप। ए, तुम साइड सर रहो, हमरा साइड बेटी के रहो। निकालू एमे से जल्दी सीन। रुको रुको रुको, ये सांस अभी तक चलिए रहा है, जिंदे है लग रहा है। देख लो देख लो। रुको रुको, पकड़ो, ए, इसको पकड़ो। मट्टी हटो, मट्टी हटो साइड से, मट्टी हटो, मट्टी हटो। मट्टी आराम से हटाना। सर बढ़िया से निकालियो ना। अरे अच्छा से रखो। देखो ये लगता है पूरा बेहोश हो गया। अरे बाप रे बाप। ए, पकड़ो उधर से, हाथ पकड़ो उधर से, हाथ पकड़ो, हाथ पकड़ो उधर से। ये लगता है पूरा बेहोश है। इसको पकड़ो, खींचो, ऊपर करो, ऊपर करो, ऊपर करो, इसको सुताओ, यहीं पर सुनो। अरे बाप रे बाप, डर जलाओ, डर जलाओ। सारे चंडाल लिया हमरा बड़ी सा। हमको क्या पता, हमको क्या पता? हाँ? तभी से बोल रही थी कि हमको क्या पता, माई क्या गई है लड़की माई के, अब कहाँ से आया, कहाँ से आया? आई अभी जिंदा है, इसका साथ चल रहा है। सर सास चल। एम्बुलेंस को फोन करो, एम्बुलेंस को फोन करो, इसको उठा के ले जाएगा। ये सब सुधारने वाली नहीं है, ये सब सुधारने वाला नहीं है। नाम साला करता है। चल चल। इस चुट्टा को कहता था कोदारी दो, चुट्टा कोदारी नहीं देता था, कोदारी नहीं देता था चुट्टा। कानून को उल्लंघन समझ। हटो यहाँ। अरे तो यही है सबका जार, यही चल डालनी है। इसको तो सोचना चाहिए कि जैसे अपना बेटी उसी तरह दूसरे का बेटी, अपना बेटी जैसे दूसरे का बेटी, हाँ? और तब जाकर तुम इतना ये करती है, दिमाग नहीं काम करता है तुम लोग को। और डॉक्टर के फोन करिए ना। जब नहीं, इसको समझती है एम्बुलेंस कि मंगा कानून रहे के हैं। हाथ कितना लंबा होता हॉस्पिटल है, ले जाएंगे। कानून से कोई भी बच नहीं सकता है। कानून को सब अपने हाथ में लेता है। हाँ। तीनों का रसा लगा। अभी रो रही है, हाँ। रुक रुक कर रो रही है अभी। एम्बुलेंस को फोन करो, एम्बुलेंस को फोन करो। हॉस्पिटल में ये सब चंद रुपया के लिए साला किसी को भी कोई खून कर देगा। हाँ? ये भी तो किसी की बेटी है, किसी की बहन है। तुमको तो सोचना चाहिए, तुम भी किसी की बेटी है, किसी की बहन है। आ, कानून के हाथ में तुम ले लेती है। हमसे गलती हाँ तो सही समय पर नहीं आती तो इसको तो जिंदा गाड़ देता है खड्डा में। सर अभी बात बढ़ाने का जरूरत नहीं है, इन लोग को हम ले जा रहे हैं थाना, आप इसको एम्बुलेंस मंगा कर ले चलो जाइए। रसा लगा, चलिए। रसा लगा, सब आओ। यहाँ तो रो रही हो, रुक, ये रुक दोनों कर को रो रही। महिला पुलिस के हवाले कर देना, ठीक है? एकदम सर। अब बोला इतना डंडा लगाएगा, इतना डंडा पिछवाड़े पर दोनों को लगाएगा, इसको गलती नहीं होगा। चल ले चलो, ना बड़ा गलती कर कर गलती हो गया। निकलो इसको, क्या रखना है? चलो ले चलो इसको थाना में बंद करो। चलो। सर ना एकरा साला जेल में चक्की पीसेगा तो पता नहीं। छछनी के आ, इसको पकड़ो, इसको आ, उठाओ, एकरा बेटी के इसको उठाओ, उठाओ। पास में जो भेल हेतै ने हाल तक केहन भेल हेतै। देखो तो कैसे हो गया। बेटी के बेटी नहीं बुझै छै एको रत्ती।